हम कुसुम झा एकटा वीडियो बनबै छी कुम्भ मेला पर। यै कुसुम दीदी, यै कुसुम दीदी, अहाँ तऽ कहै छी बड्ड रहै मेलामे गर्दी, बड्ड रहै मेलामे। आ सब कहै छथिन कि जे नहि मेलामे रहै गर्दी, नहि मेलामे गर्दी। हँ ये, हम कहै छी बड्ड मेलामे गर्दी रहै, बड्ड मेलामे गर्दी। हमसब अमृत स्नान केलियै तऽ ओहिमे तऽ गर्दी रहबे करै। अनदिना जेबै तऽ अहाँके गर्दी कतऽ भेटत? गाड़ी लऽ जायत ओतऽ, संगम तक लए लऽ जायत ओतऽ। तऽ अनदिनामे तऽ रहै छै, ओहिना अहाँ नहा सकै छी, ओते नहि रहै छै भीड़ भाड़। आ अमृत स्नानमे जेबै तऽ ओहिमे बड्ड भीड़ रहै छै। तऽ अमृत स्नानवलाके हम कहै छी। हँ, से तऽ ठीके कहलियै। आ सब कहैया हमरा कि जे लोकसब अहिना हल्ला करै छै, अहिना हल्ला करै छै। अमृत स्नानवलामे गर्दी रहै। आ नहि जे जेबै, अनदिना जेबै तऽ अहाँके कम गर्दी लागत, कम गर्दी लागत। हम झूठ नहि कहै छी, सही कहै छी। आ देखियौ अहाँ टी वी सबमे, अथी सबमे कुम्भके जे देखबै छै, कते भगदड़ भेलै, की भेलै, कहाँ भेलै, से सबटा देखबै छै। हँ, ठीके कहलियै।